नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी आइ हम सब बातचीत करब मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के विषय में। कोना एकटा अस्पताल सँ आइ प्रतिष्ठान में परिणत भ गेल, जे जानकी पब्लिक अस्पताल शुरू में रहे आ जानकी पब्लिक अस्पताल सँ आइ मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में अखन तक की सब एहिमे चुनौती सब रहल, कोना क पार करे जे छै से अहाँके मधेश प्रदेश में अखन सबसँ पहिल मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान अछि। तो अखन आइ हम सब एहि में बातचीत करब केना क ई स्वास्थ्य क्षेत्र में सेवा सुधार हैत, एहि सबके प्रसंग में केंद्रित भ क हम सब बातचीत करबन जे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के रजिस्ट्रार विनोद कुमार यादव जी संग पहले उनका स्वागत करी, तब हम सब विस्तृत बातचीत करब। अपने के स्वागत है रजिस्ट्रार जी। नमस्कार चांदनी जी, बहुत बहुत धन्यवाद कि अपने एहि चीज के लागि हमरा सबके उपयुक्त सन ठानली। एकटा अस्पताल सँ कोना ई मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान तक एले ई अस्पताल? अपने एहि प्रतिष्ठान के और एहि प्रादेशिक अस्पताल के पृष्ठभूमि में जाके देखबै तो ये एकटा छोटा क्लिनिक से संचालन होके तत्कालीन समय में सबको सहयोग से शुरू में बनले जनकपुर पब्लिक अस्पताल, जानकी पब्लिक अस्पताल कहलकै। ओहिके बाद ई बनले जिला अस्पताल, तब बनले अंचल अस्पताल, तब ई बनले प्रादेशिक अस्पताल। 2076 साल के में बनल ई प्रादेशिक अस्पताल। प्रदेश सरकार जब इस्टेब्लिश भ गेलै ओहि टाइम में ई अस्पताल बनलै प्रादेशिक अस्पताल। तब हम सब तत्कालीन प्रदेश सरकार के धन्यवाद दी, तत्कालीन मुख्यमंत्री और पूरे प्रदेश के कैबिनेट के स्वास्थ्य मंत्री, सामाजिक विकास मंत्री छलखिन, उनका सबके विशेष धन्यवाद दी, एहि प्रदेश सभा के विशेष धन्यवाद दी कि ओहि टाइम के सोच के उपज छलै कि एहि जगह पर एहि प्रादेशिक अस्पताल के अगर हम सब एगो प्रतिष्ठान में परिणत करै छियै तऽ एकेडमिक मतलब शिक्षण शुरू जे होइ छै तऽ ओहिके जरिए सर्विस भी सुधार होइ छै। ताहि परिकल्पना से एहि प्रादेशिक अस्पताल के ही बेस लेके एहिठाम प्रतिष्ठान बनल जाय, ताहिके सूत्रधार हमरा सबके तत्कालीन कहल जाउ तऽ सामाजिक विकास मंत्री भेलखिन और ओहि में काम करे वाला हमरा सब संस्थापक वीसी प्राध्यापक डॉक्टर रामकेवल शाह के हम समझे चाह, उनका सबके पृष्ठभूमि में बहुत काम करे छलै। उनका लगाए एहिठाम एगो टीमे बनल छलै, टीम एहिठाम एगो प्रतिष्ठान के स्थापना कयल जाय जे एहि अस्पताल के बेस बना के सर्विस सुधार कयल जाय। तो वही टीम के भी धन्यवाद देवी कि वही टाइम में ये प्रतिष्ठान एहि अस्पताल के बेस बना के मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान हुए। तै तत्कालीन समय में तत्कालीन प्रदेश सरकार के धन्यवाद दी आ प्रदेश सरकार वही टाइम में एकटा एन लेलखिन 1077 साल कार्तिक महीना में, जेकि एन नंबर 12 छलै, वही एन के तहत ई प्रतिष्ठान के स्थापना रही थी। एहि अस्पताल में 23 साल कार्तिक में स्थापना भेलै और अपने देखबे के इतिहास वही साल में माघ महीना में वीसी के नीति भेलै, जाहिमे सबसे पहले हमर रामकेवल साह सबके उनकर भरि सत्ता पर बैस भेली, वही के लगभग हमरा 3-4 दिन के भीतर में रेक्टर तत्कालीन और हम रजिस्ट्रार में नियुक्ति भेल। तो हम तो तीने गोरा मिलके एकटा एहि संस्था के शुरू में बाहर के रूप में आके एहिठाम कार्यक्रम संचालन सब करे के, एहिठाम के इंस्पेक्टर के हल्का चेंज करे के, ते हिसाब से हम सब काम अगाडि आके आई विधिवत रूप में ई देश के इतिहास बहुत बड़का नहीं है। 2077 में इस्टेब्लिश भेल, 77 में हमरा सब एगो नियुक्ति भेल, आई 3 से 4 साल के भीतर में आई देश के इतिहास रचा गेलै, प्रदेश के गौरव में आ गेलै कि ई प्रदेश में ही प्रादेशिक प्रतिष्ठान है जेकर नाम मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान है, से आई एकटा कंप्लीट रूप में कहबै तब मेडिकल इंस्टीट्यूशन के रूप में एस्टेब्लिश भेलै। एहि जगह आई के दिन में हमरा सब ल बीएससी नर्सिंग पढ़ाई है, लैब मेडिसिन पढ़ाई है, पब्लिक हेल्थ पढ़ाई है, एमबीबीएस एहि साल से 50 गो सीट पढ़ा रहल छी और अपने सबके एमडी एमएस में भी कहबै तऽ हमसब 6 गो विद्या में लगभग 14 गो सीट लेके ऐसा संचालन भऽ रहल, जेकि एमडी एमएस तऽ 3 साल पहले से छै, बीएससी नर्सिंग सब 4 साल पहले से छै और ऐसा हमरा सबके एमबीबीएस पहलो बैच संचालन भऽ गेल। सो हमसब ई कहबै कि प्रदेश के लागि गौरव के हृदय आ गौरव हमसब कह के देखा देली कि कम से कम पहिलो एहि देश के इतिहास भऽ गेलै। आब बिहान सामान्य ज्ञान होती कोन प्रादेशिक प्रतिष्ठान छलै जाहिमे कार्यक्रम शुरू केलकै, तऽ इहे हेतै सबसँ पहिने। जेना कहल जाइ छै कि प्रतिष्ठान जहियासँ जे छै से स्थापना भेलै ताहि समयसँ जे छै से आरो ई प्रादेशिक अस्पताल के अवस्था लथालथी भऽ चुकल छै। आ प्रतिष्ठान के किया स्थापना कयल गेलै एहि दृश्य? ई लोक सबके मनोग्रंथिक बात है। लोक अपने मन से जे होइ छै तेना बाजि लै छथिन। आब ओहिमे रोक तऽ नहि लगब, केकरो प्रूफो लेके आय पड़तै ने कि एहिसँ पहिले की छलै आइ कथी। अखने देखियौ एगो हम सांदर्भिक मात्र जोड़ब, लोक कहै छै कथी कि गणतंत्र अयला के बाद न कुछ भेल तऽ फेर राजतंत्र आबै, तऽ किनका तुलनात्मक स्टडी करथिन तऽ राजतंत्र में कथी छलै बढ़िया, गणतंत्र में कथी भेलै, गणतंत्र अयला की की भेलै तब पता चलै छै। अखन तऽ बहुते लोक कहि दै छै ने इहे बढ़िया रहै, ओ नहि छै एहिठामके लोकके अवस्था। जे अगर कोइ कहे कि बहुते निमन छलै तऽ हमरा लग तऽ कहली ने 3-4 टा किताब रखले छी, हम सब आगे हरेक बस के प्रोग्रेस रिपोर्ट बनबै छी, हम एहिठाम देखले छी, हम 3 से 4 साल के भीतर में कथी कथी के लिए सब डॉक्यूमेंटेड है कि कहाँ से आई कहाँ। अगर एहिठाम न कुछ होते तो कथी एके बारी 3 से 4 साल में बिरामी के संख्या अस्पताल में आबे के 40% केना बढ़ गेली। एगो विश्वास है जनता के कि जनता के लागी एकरा इहे संस्था है कि न को तो कुछ होती न तो एहिठाम। और इहो भऽ सकै छै कि सरकारी पर आदमी के विशेष विश्वास रहल छै, एमे नो डाउट छै, लेकिन तत्पश्चात एहिठाम सेवा सुविधा बढ़ाओल गेलै, लेकिन महगाई सेहो ओहिके संगे संगे बढ़ा देल गेलै। बाहर में जे अहाँके जे लैब टेस्ट के होई, आप वीडियो एक्सरे होई, विभिन्न प्रकार के चेक जांच के जे छै से बाहर में बड़ कम रेट में भेट जाइ छै, लेकिन अस्पताल में जे छै से अहाँके विशेष लेल जाइ छै। जे सिटी स्कैन बाहर में कम में होइ छै, वएह सिटी स्कैन के जे छै से एहि अस्पताल में ओहिसँ विशेष अहाँके चार्ज शुल्क लेल जाइ छै। आ 3 प्रकार के सेवा सुविधा जे छै समय में सेहो नहि देल जाइ छै। विभिन्न प्रकार के जे छै से बात सब आबै छै, कते केना बात किछु उठेबै जे आदमी के प्रमाण नहि छै, बिना प्रमाण के तऽ आदमी नहि बाजतै ने। अपने एकदम सही बात करके बहुत कुछ सही है, बहुत कुछ होने लोग के फॉल्सिफिकेशन है, बनायल गलत बात है। जना कहै छी कोन लैब के प्रमाण देवे पड़ले कि एहि जगह हमसे बेसी दवा दै छी। हाँ, प्रमाण केना के दे देत लोग? कोई लिख देत 20 रुपया में करै छी लैब में प्राइवेट में, कोई लिख देत 10 रुपया में करै छी, तो ओकरा हम न रोक सकै छी। लेकिन अहाँ खुद जाके देखू कोनो लैब में अहाँ जनरल पब्लिक बन के जाओ तब अहाँ से कै रुपया ले, आ वही चीज अहाँ जनरल पब्लिक होके हमरा से एहि जगह प्रतिष्ठान में आओ तब अहाँ से कै रुपया ले जाए, तब बात करब, तब पता लागत कि नो ये तो पूरे मनोग्रंथ बात है। एहिठाम तो लोग अपने तरीका से बना ले छी। एहि जगह सिटी के ढोआ के बात नहीं अपने सिटी के जब पैसा हम सब ले छी न वही के हमरा बुझाइया कि बाहर में डबल पैसा ले जाए, लेकिन ओकरा कहबे कि न हो से तू इतने हमरा कदा न तो हम जाए प्रादेशिक अस्पताल में तखन ते कमो में कह देतो। तो कभी भी कोनो भी दुनिया में कोनो भी जगह ई न कल जा सके छै सरकार के जोरे प्राइवेट के तुलना कथी में दर भाव में। जब सरकार कोनो जगह दर फिक्स कर दे ना तो पूरे व्यापार हम कथी करते कुछ दिन दर में मोनोपोली कर लेती। ओकरा कोनो सामान 50 रुपया बेचे में ओकरा थोड़ी टेंशन है, ओकरा 2 से बेचे के लागि टेंशन है, ओहि पर सरकार के नियंत्रण है। लेकिन कोनो सामान आ 2 सौ में किन के हम 150 में बेचब, सरकार का तो और बेच दू। तो ये नहीं हो जी कभी का कोनो कोनो चीज में वो सब की करे छी। देखियो भाई अगर पढ़बे इकोनॉमिक्स, हम कने इकोनॉमिक्सो के आजकल अध्ययन करे छी विद्यार्थी छी, वो जगह जाके अहाँ देखबे ने तो प्राइवेट में और गवर्नमेंट में एहि जगह हमेशा रहे छै गैप। प्राइवेट कखनो कोनो सामान के भाव बढ़ा घटा देलक, सरकार जो रहे छै ओकरा बाजार ताने के रहे छै, तो लोग वहाँ गए कुछ दिन के बाद देख के की करे छै बढ़ा दै छै। लोग यूज टू रहे छै व्यक्त वही चीज करे छै। कोनो भी चीज में रेट के बात करबै प्राइवेट के फिक्से नहीं रेट के हम प्राइवेट जो कंपेयर करू। अहाँ बाजार घुमि लू, स्वास्थ्य क्षेत्र के बात कहै छी, अहाँ कई गो अस्पताल में जाके देखली कि दर रेट लागल है, ओहिमे हरेक बिरामी जोरे हरेक आदमी जोरे इंडिविजुअल डील होइ छै, कते में तोरा कऽ देबौ तो ओहिठाम दरे नहि। तो वही में अहाँ देख देबै कोइ कह देबै हमरा एतबे में कऽ देलकै, ओहिठाम की की कऽ देलकै, ओहिठाम देखियौ कोन स्टैंडर्ड में देल जाइ छै। एकर दोषी तऽ अपने के अखन जाहि प्रकार अखन मधेश प्रदेश के मुख्यमंत्री जी अखन जाइ छथिन अस्पताल के अनुगमन करत, ओकर तऽ मुख्य दोषी मानल जाइत एखन सरकार कानूने नहि लायल छथिन जे एकटा दर जे फिक्स होबऽ के चाही अस्पताल के से नहि छै। एहिमे तऽ मुख्य दोषी तऽ एखन के सरकार के नहि। अहाँ जी का हम तऽ नहि बाजि सकै छी, सरकार के दोष हम नहि लगा सकै छी, सरकार करी हो। एकटा आम, एकदम एकदम आम हिसाबसँ एकटा एखन के अपने स्थानीय सेहो छी, एकदम सही तऽ ओहि अनुसारसँ तऽ अपने ई चीज पर फोकस कऽ सकै छी 22। सबमे ई चीज होइके चाही जे अपने कहै छी ने, ई एकदम होइके चाही कि हरेक जगह एगो चीज के एगो रेट होइके चाही। सरकारी में एगो रेट, प्राइवेट में एगो रेट, हर जगह होइके पड़ले। लेकिन अहाँ हमर तो कथी कहब, अहाँ जाके देखू हमरे अस्पताल के बाहर बहुते दुकान खुजल है, वो सब के रेट फरक फरक है, वो के हम नियंत्रण न कर सकै छी। डॉक्टर साहब जेना कि कहल जाय तो एहिठाम जेना प्रतिष्ठान अखन अहाँके मतलब भऽ चुकल छै, विभिन्न ठाम से आदमी के जे छै से अहाँके पेशेंट सबके एहिठाम साफ बढ़ै छै, अपने के बेडो बढ़ले, हरेक किछ में अपने के जेना टेस्ट सबके जे छै से मशीन सब थपेल हरेक किछ, लेकिन कर्मचारी नहीं बढ़ रहल छै। एहिठाम बारम्बार कर्मचारी पर आरोप लागै छै, कर्मचारी नहीं रहै छै अपना समय में, टिकट काटऽ के समय में, लेकिन ओहिठाम जते तरीका से पेशेंट बढ़ले, बिरामी बढ़ले, ओहि तरीका से कर्मचारी सबके सेहो एहिठाम देखै छी अभाव छै। तऽ एहि सब अपने सब किया नहीं पहल करै छी, एहि सबमे किया नहीं थपै छी, की कारण छै जे नहीं थपि रहल छी? एकदम ई चीज एकदम संदर्भिक अपने के और सही बीज कुछ हद तक है, लेकिन ना देखल जाओ अगर हरेक जगह देखबै सबसे कॉम्प्लिकेटेड काम में अबै छी ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट, जेकर जिम्मेवारी डॉक्टरी के नाम साइड करके अखन ते हमर जिम्मेवारी स्टाफ के जिम्मेवारी बेसिकली वो छै कि ह्यूमन रिसोर्स के मैनेजमेंट करते हैं। एहि जगह हमरा सबके विभिन्न समय में विभिन्न विज्ञापन के दी सबसे पहले ये करे के लागी, लेकिन कतौ न कतौ जाके कोनो न कोनो समय में कुछ न कुछ आंतरिक समस्या के चलते कहियो आंतरिक तो कहियो बाहरी करके हम सब उनमें सक्सेस न भा सकली। एगो समय में हम सब कुछ हद तक लिखित एग्जाम रिजल्ट गई, फिर एगो कतौ से बात आले वो फिर सस्पेंड भ गेले। हमरा सबके भी है कि हम सब कहे छी प्रदेश सरकार के आग्रह करे छी कि अपने के एहि के जे दरबंदी से तो फुलफिल करा देल जाओ, उनका तो लोक सेवा आयोग है ना, हमरा ला नहीं चाहिए, लेकिन वो जगह से फुलफिल नहीं भ रहा है। जहाँ तक टिकट काटे के बात है, हम सब वास्तव में अपने करी तो कुछ शुरू में हम सब प्रतिष्ठान से कनिक फैकल्टी सब डॉक्टर सब के भरना के लिए, नर्सिंग फैकल्टी भरना के लिए, कुछ कर्मचारी नर्स भरना के लिए, डॉक्टर भरना के लिए शुरू में 23 साल वही से चले छी, बाद में भी हम सब भरना के प्रयास के लिए, लेकिन कतौ न कतौ जाके ऑब्स्टकल चल बे बीच बीच में, तै के चलते। लेकिन नहीं, आप हमरा सबके गारंटी तो नहीं करब, लेकिन आप हमरा सबके ये है प्रायोरिटी में क्या हमरा सबके मेडिकल इंस्टीट्यूशन के लागी देखियो सब प्रोग्राम लगभग बेसिक प्रोग्राम सब लिए जी, आप हमरा सबके मेडिकल इंस्टीट्यूशन एस्टेब्लिश भ गेलै। आप सब गोरा के हमरा सब पदाधिकारी के ध्यान कि अस्पताल के सर्विस केना सुधार होते, अस्पताल के मैन पावर केना व्यवस्थापन होते, केना के सुधार होते। जखन अपने के डॉक्टर साहब जखन एहिठाम के कर्मचारी छेबेटा करथिन, अपन प्राइवेट क्लिनिक सेहो संचालन कऽ रहल छथिन, एहिठाम के पदाधिकारी व्यक्तित्व सब सेहो छथिन, लेकिन प्राइवेट क्लिनिक में अपन विशेष समय दै छथिन, तऽ ई सब केना के सुधार हेतै? अपने के देख कतेक दिन में सुधार अपने करबै, अपने सब लोग के बहुत अपेक्षा छै। धन्यवाद अपने के चांदनी जी। देखियो ई चीज पर हम सब बारंबार अपने भीतर में डिस्कस करै छियै और सरकार जरूरी छलफल करै छै। की होइ छै, सरकार के कानून में एहन नहीं छै कतौ लिखल कि अहाँ सरकारी कर्मचारी हो जाए तो हम बाहर काम न करे पाएब, कतौ नहीं लिखल छै। हाँ, एगो सरकार के की चीज लिखल कि सम्मति लेके अहाँ को अभी की होइ छै, कुछ चीज चले आबै छै कि तो चलते रह जाइ छै। एहि जगह केना छै, कोनो भी हमर कर्मचारी चाहे वो डॉक्टर हो चाहे कर्मचारी, ऑफिस समय ओकरा एलोकेट कर गेल, वही ऑफिस समय में अहाँके एहिठाम करैके है। हम इहो चीज से नकार नहीं करब कि वही समय में सब गोरा एहिठाम छथिन सेहो न कहब। अभी हम गारंटी दे करब कि प्रतिष्ठान भेजते के बाद बहुते लोग एहिठाम रहै छथिन, और न रहते तो हमर तो हम आगे बढ़ डाटा है कि हमरा एहिठाम बिरामी के संख्या 40% जे वृद्धि भेलै तो ओकर उपचार के करै छै, ओकरा के देखै छै, एहिठाम ओ डॉक्टर देखै छै ना, ओ सब तो उहे करै छै। हाँ। लेकिन बारम्बार प्रादेशिक अस्पताल में महीना पीछू विवाद होइत रहै छै कि डॉक्टर के लापरवाही से जे छै से एहिठाम पेशेंट के जान चलि गेलै, बहुत रंग के बात अबै छै कि ऑपरेशन के सामग्री हाथ में रहै छै, ओहिमे जे टाका पड़तै उ नहि रहै छै, रुइ नहि रहै छै, विभिन्न प्रकार के समस्या सब जे छै से एहन एहन बात सब जे छै से अबै छै। कतौ ने कतौ ओहिमे होइ छै किएक तऽ जान सन के अमूल्य चीज छै, जकर बाद हरेक किछु पे कहै छै अगर खाने बनबै छै सम्पूर्ण सामग्री चाही तब मात्र खाना बनतै। ओहि प्रकार एकटा जानसँ जुड़ल जे एखन जे ऑपरेशन के बात अबै छै, ऑपरेशन के सामग्री सब जखन पूर्ण रूप में जे छै से ओहिठाम नहि रहै छै, तेहन तेहन बात सब अबै छै, तऽ कतौ ने कतौ लापरवाही सच्चे में भऽ रहल छै, अपने के जानकारी नहि होइ। अयौ, केना हम पूरे नकार न करब, देख जतऽ बेसी भीड़ होते, जत बेसी कर्मचारी जत आदमी अते ओहि जगह कनी न कनी त्रुटि न होते से हम नहीं कह। अहाँ के अगर प्राइवेट के बात करबै, अगर अहाँ देखल जाती ने तो मुख्यमंत्री जी बहुत अस्पताल घुमलखिन, पूछल जाते अपने तो कहते बड़ा बढ़िया है अस्पताल से खोजल, लेकिन हम बिरामी नहीं कह बड़ सफा है। अहू देख लो ना कौन अस्पताल बड़ सफा है, कथी लाइक बड़ सफा है, हम बिरामी नहीं ते लाइक बड़ सफा है। ओहि जगह हमरा सबके देखियो अगर ओहि पर विचार करबै तो ये तीन चीज ओवरलोडेड कि एहि जगह अहाँ देखबै ने एगो बिरामी जरूर 5 गो आबै छै, तो हमरा लग 1000 बिरामी तो 5000 आदमी तो डेली आबै छै, ओ 5000 आदमी एहिठाम फोर करै छै। ओहो भेलै बात रहि के सर्जरी के, मेडिकल साइंस में दुनिया के कोनो भी जगह न है जे कहती 100% हम गारंटी दे, हमरा लग गलती न होते तो गारंटी न लेत। काम करे छे आदमी मनुष्य है, कभी निकाल गलती होते, लेकिन that is not guaranteed. Okay फिर ये ना हम लिख के न देवे कि हम गलती करे जा रहा से ना, लेकिन हम आए कह जे अहाँ देखियो हमरा बुझाइए जनकपुर भर में सबसे कम घटना घटे वाला जनकपुर प्रादेशिक अस्पताल मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान। अहाँ के रिकॉर्ड में कई गोरा है एहिठाम कतेला बेसी कभी काल अइए ने कि हम टीचिंग हॉस्पिटल से छी, अगर टीचिंग हॉस्पिटल के एक बेर हमरा से डाटा प्रस्तुत रहे बेल तो सबसे बेसी मोर्टालिटी रेट वही के रहे। कथी लागी वो खराब भेल से लागी ना मोर्टालिटी रेट, कथी लागी मोर्टालिटी कतौ से न भेल तो जो वही तो ओहिठाम तो आइले गेल छी लास्ट स्टेज में, तो ओहिठाम प्रयास कयल जाइ छै, ओहिमे से कनिको बचि गेल तऽ बुझू तऽ कोई आदमी के जान बचि गेल। एहि जगह वएह बात है। हम अहाँके बहुते एहन कब उदाहरण एहिठाम मिलत, अहाँ सब आके देखबै। पहिले प्रयास केलक प्राइवेट में, आ जब देखलक कि आब जटिल भऽ गेलै ने तऽ हतपत ओकरा की केलक सरकारी में ओहिठाम न लफड़ा होती। देख ई मानसिकता में हम जतै तऽ की होतै। देखै छी अपने सबके जखन जे प्रश्न जखन आदमी के पेरेंट रहै छै, जखन बच्चा के जखन उत्पन्न होबऽ के समय में अस्पताल में लायल जाइ छै तो ओहि समय विशेष भीड़ रहे, विशेष भीड़ रहै छै ओहि वार्ड में। तो प्रसूति वार्ड में जखन भीड़ छै तो उ सब भीड़ सब में सेहो देखै छै जे नहीं बढ़ रहल छै। अभी हम आए तभी कहब कि प्रसूति वार्ड से लेके लगायत हरेक जगह हमरा सबके निगरानी, और हम सब एते कहब कि हमरा सब लग जते बिरामी टाइम पर पहुंच जाइ छै हमरा सबके बेसी से बेसी प्रयास रहै छै हमरा सबके बचाव। एहिठाम अयबो करत लास्ट टाइम पर काम सब रहै छै उमरे बिगा गेल, घर ही में रहत कुछ बहुत देर तक रुकि गेल तो बच्चा रहै छै कते के पैरे पर मर चुकल पेट में, ओहि बिरामी ले एहिठाम आगे हमसब कथी बचाए केना बचाबै सकबै। ओहने अवस्था में अगर एहि चीज के अहाँ देखबै ने, जाके देखल जाउ ने गायनी डिपार्टमेंट में कि यही संस्था है कि देखिए देश के हम बात कर लेते, देश में प्रदेश के ना बात करी, हमरा जते जानकारी है कि सेकेंड हाईएस्ट बर्थ दे वाला सेंटर है सबसे बेसी प्रसूति में, जे काठमांडू को मेट्रो हॉस्पिटल कहै छी ओहिके बाद। लेकिन हम सब खाली एतो विचार करी एहिके जरूरत छै प्रसूति के जाके देखियौ इंफ्रास्ट्रक्चर केहन छै, मैन पावर कते छै, सरकार के लगानी कते छै, और एहि जगह पर की लगानी छै। की होइ छै कि हमेशा प्रोडक्ट जे होइ छै ने, प्रोडक्शन कोनो भी चीज के it depends upon द ऊपर इन्वेस्टमेंट में भी अबै छै। कि सीधे अहाँ कभी इन्वेस्टमेंट खाली प्रोडक्ट खोजबै आ इन्वेस्टमेंट जीरो करबै तऽ न होतै। शिक्षा में दी, स्वास्थ्य में दी, अहाँ लगानी न करबै, जेहने लगानी तेहने अहाँके प्रतिफल मिलत। की तऽ ओहिसँ हम कथी कहब कि हम सब तऽ देखियौ, हम सब आब जे कुछ लोग है जे जकरा कहे के निगेटिव निगेटिवे कहते, हम सब संतुष्ट छी। कथी ला हम जनरली जब भी जाइ अस्पताल से में तो इन जनरल पब्लिक हमरा बहुत कमे लोग चिन्है छथि एहिठाम, ओ सब रहै छै बतियान कभी काल कि नहीं पहले से तो बहुत निमन भेलै अस्पताल, पहले से बड़ा साफ सफाई, आजकल डॉक्टरों बैठी छै रे, जखनी जेबै तखनी मिल जाइ छौ रे टाइम भीतर में ओकर। यही विश्वास है ना हमरा सब लागी। अखन हाल अखन ई प्रतिष्ठान में कतेक एक्सरे मशीन सब राखल गेल छै, ओहिमे एकटा यो चीज सुनऽ में आयल, बहुत ठाम से गुनासो आयल छै जे कहियो काल एकटा मात्रे मशीन चलै छै कर्मचारी अभाव के कारण से। देखल जाओ अखन के दिन में एक्सरे में कहियो एकटा मशीन नहीं, 3टा मशीन हमेशा रनिंग रह जाए। तो की होइ छै जेना कि मान लू एगो हमरा सबके सेंट्रल सिस्टम जगह है, एगो हमरा इमरजेंसी अटैच में, तो बिरामी के आवश्यकता लोड के अनुसार तीनू मशीन चालू कऽ देली। आब जेना हमरा साँझमे तऽ हम तीनू कला खोलि कऽ राखब, हमरा 2 बजेके बाद विरामे नहि रहै छै एहिठाम। अहाँ देखू ने जाके, 3 बजेके बाद एकोटा विरामे नहि रहत। जे इमरजेंसी तकरो ने करै तऽ हम एक एगो रूम खोलब, एक एगो मशीन खोलबै ने। लेकिन हँ, जखनी दिनमे हमरा 2 सए एक्सरे करे पड़ै छै तऽ 2 सए एक्सरे कल करै छियै 10 बजे, 11 बजे से लेके 2 बजे तकमे तऽ लोग भीड़मे रहै छै। तऽ एहिठामके तऽ बहुते चीज परिवर्तन करे पड़त चाँदनी। जी, जेना सरकार के देखै छियै, अखन देखलियनि ने जे अखन पूरी अभियान चलेने छथिन मध्य प्रदेश के, खास कऽ कऽ अस्पताल सबमे, जेना कि सबसँ प्रथम ई जनकपुर धाममे भेलै, तकर बाद अहाँके वीरगंज भेलै, रौतहट भेलै, विभिन्न ठाममे, महोत्तरीमे अहाँके भेलै, सरकार अनुगमन कऽ रहल छथिन। तऽ अस्पताल, ओहि अस्पतालमे विशेष अखन चासो देखलियनि। ओ नीक बात छै, किया तऽ स्वास्थ्य संवेदनशील विषय छै। ओतेक चासो, ओतेक उत्साह जे होबाक चाही, जे एहि प्रतिष्ठान होबऽके चाही, से सरकार सबने सबने देखलियै ओ चीज, ओ अपेक्षा रखने छलै जे किछु सरकारसँ बदलाव होबऽके चाही, तऽ ओ चीज हुनका एहि पर चासो देखलियै ने कहियो? धन्यवाद। कम से कम हम सब गोरा मिलके अखन के मुख्यमंत्री के, सरकार के धन्यवाद दी। कोई आदमी तऽ इनिशिएटिव लेलकै। मंत्री जी के धन्यवाद दी कि कम से कम देखियो, ई तऽ हमर घर है, प्रतिष्ठान जे है ना सरकार के वो घर है। हमरा अपना बेसिक्स लेवल में हमरा देवे के है, हम दैये रहल छी जते हमर सरकार के कैपेसिटी है, ट्राई आवर बेस्ट होइ छी। लेकिन जे संस्था प्राइवेट खोलले छी ओकर एगो मापदंड बना के खुलल गेलै, और प्राइवेट खुलल कथी लागी कि ऐसे बेटर सर्विस देवे के लागी सोच बनबै। जनरली कोनो भी दुनिया में देखियो, सरकार के की रहे, सब जनता के करे के है, और प्राइवेट सर्टेन ग्रुप के लागि खोलल जाइ छै। तो वही जगह भी यहाँ कथी एगो सिंपल कहबी, बहुत जगह तो होय के चाही, कथी आदर्श आइडियल चीज कथी होय के चाही, सरकार एगो एहन बनाओ कोनो संस्था जेकर नकल दोसर गोरा करे। लेकिन हमरा अहाँके देश में बहुत कुछ रिसोर्सेज के लिमिटेशन छै, ताहिके बाद अहाँके फाइनेंशियल कंस्ट्रेंट छै, ओतबे चीज में बहुते चीज करे के छै। तऽ एहि जगह पर हमसब कभी काल न लै छी। लेकिन अगर अहाँ देखबै तऽ गवर्नमेंट के इंस्टीट्यूशन है ने, टीचिंग हॉस्पिटल, पाटन हॉस्पिटल, वीर के हम बात न करब, वीर विशुद्ध सरकारी यही यही जगह है, ओहिसँ बहुत फार बेटर छै टीचिंग हॉस्पिटल, सब लोग कहै छै, हम भी ओहिठाम के छी ताहि लागी नहि कहै छी। तऽ ओइसन संस्था डेवलप करैके चाही। लेकिन प्राइवेट कै लेल कयल जाइ छै? प्राइवेट प्रॉफिट ऑर्गेनाइजेशन होइ छै, ओहि जगह वेस्टेड इंटरेस्ट बहुत कुछ भऽ सकै छै लोकके, ताहिके चलते ओहि जगह पर निगरानी करनाइ सबके दायित्व होइ छै कि ओहि जगह तऽ ओ सब कुछ गड़बड़ नहि करल अपन वेस्टेड इंटरेस्ट करैके लागि। तेना है सुन देखले होबे, एम्बुलेंसो बनल के ड्राइवर बनल छथिन मुख्यमंत्री जी, अहाँ देखले होबे। एहिके मतलब नहीं, एहिके मतलब ई चीज तऽ भऽ रहल है, लेकिन वो चीज एहि प्रादेशिक अस्पताल में नहि होइ छै, एहि प्रतिष्ठान में नहि होइ छै। हम सब ने केकरो कहै छियै एम्बुलेंस लेके आ ढो दै छियौ। से तऽ आरोप एम्बुलेंस के अपने के सेहो आरोप लगाओल गेल छै जे एहि प्रादेशिक अस्पताल में जे हमरा सबके ओहि ठाम के गार्ड, ओहि ठाम के डॉक्टर सब मिल कऽ जे छै से ओहिठामसँ सारा दै छै प्रादेशिक, तऽ सब आरोप प्रति आरोप के बात करबै तऽ सब पर सब आरोप लगौ। एकदम सही बात अपने। एहिमे हम कथी कहली, 100 हम सब आदमी गारंटी लेब, हम कथी कहै छी, हम ओ काम नहि करै छी। आब ओहिमे कर्मचारी करै छै कि न करै छै प्रमाण तऽ नहि हमरामे, हम तऽ कहै छी लेके आउ कोनो आदमी कि अहाँके ड्राइवर एम्बुलेंस के, चाहे अहाँके मेडिकल ऑफिसर, चाहे अहाँके स्टाफ ई हमरा बजेलक, हम लेके देख रहा, हम 2000 रुपया देली चाहे 500 रुपया देली। अब अंडर द सीन कथी कथी होइ छै ताहिके हमसब कतऽसँ प्रमाण लाबि सक? हमहूँ सब अहाँ जेना लोक हमरो सुनाबे अबै चाहै छी कि बीच लोक कहै हेलो सर अहाँके ना हो जो बीचमे बोले मतलब लेके आबा प्रमाण तब ने हम केकरो कुछो करबै। हम ओहि पोजिशन पर छी आइ कि if I have the proof then I go ahead. हम अहाँके विगत के बात समझाबै छी, एहि अस्पतालमे पहिलो चोटी 2 आदमी हमर कर्मचारी एहने मिसकंडक्ट कलकै, 2 दिन ओकरा थानामे बैठे पड़लै, and I was the man. हम कैली में चीज छी, बहुत हमरा सब लग रहै प्रॉब्लम, बहुत समस्या आबै, न छोड़ दी, न न ओहने अहाँ जे करी ओहने चीज के रहै, बोली न एकरा तऽ 2 दिन जाय पड़लै, 6 महीना सस्पेंडो केलिए। देखियो न केली से बात, हम वह कहै छी कि प्रमाण हो पड़लै, बजला से न होते कि एहि जगह के बहुते बेरी हम नागरिक समाज सबके इनडायरेक्टली आग्रह कैले छी कि सर एहन जे सुनै छी तऽ अहूँके कनिका मनिका रोल हो जाए ने चीजके लाग, अहूँ सब कनिका मनिका काम एहिमे कऽ दियौ ने कि प्रतिष्ठान और संस्था अहाँ सब लागि बढ़िआँ बनि जेतै। अकेले बृहस्पतियो कहै छै झूठ होइ छै, तऽ कते चीजमे हमही अहाँ सब एहिमे लागल रही। हर जगह के रोल है कि देखियो ई सेंटर के नहीं गवर्नमेंट सेंटर है कि एकरा बढ़िया करे के लागी सब लोग के हदिन आगे आगे कहब न बिना गुणस्तरीय एकर को आगे कहै छु आगे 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 काम को लोग के बात कहै छु। सोचब न सुनब त आश्चर्य लागत। एहि जगह के समाज के अस्पताल है न रह के जाए वही कुछ चाहे सर्वना सुविधा चाहे, लेकिन कुछ समाज इहो कहै छथिन कि ऑक्सीजन प्लांट बंद कर दियौ न, हमरा रात में सुते में डिस्टर्ब होइए। तो हम कहलिए अस्पताले कही हमसे सरकार के हटा देते हैं, निमन से सुतब तो झुके मत डॉक्टर साहब। तो हम कहलिए अस्पताल के लागी ऑक्सीजन प्लांट चाहे, अहाँ जब बन गए न भ सकै छै। नहीं, गुणस्तर सुधारे के लागी मल्टी हैंडेड प्रोजेक्ट होइ छै सबके। एग्जाम्पल हम कहै छी फोहर व्यवस्थापन हमरा अधिकार कते भीतर में के जते सब किछु कऽ दू, ऐसे बाहर के त काम केकरो होते। अब हमरा अस्पताल के चारू कता है घुमिलु दिन एक कमरा देखा के चारू भर फोहरे के कुरा है, तब बाहर में हम केना सफा कर। आ जब बाहर में फोहर है तो भीतर कतबो मारे छी ना तो जनती अब छी 5000 तो वह चप्पल जूता लगा के बाहर के फोहर के जोड़े लागे हमरो भीतरो चलि जाए। गाड़ी अब जे गाड़ी के चक्का में तो और कते टसल से देख ले जो वो भीतर चलि आए। तो हमर कथी कथन है कि ये गोरा के कहला से न होते, ये सब गोरा के प्रोजेक्ट हो पड़ते, सब गोरा के सोचे पड़ते। यहाँ देखियो ना अस्पताल के पुरवाई कता जाओ जते क्लिनिक बाजी यही गेटे में सब खुजते। कहिया करथिन सरकार कहिया करथिन नगर पालिका कि एहि अस्पताल के एहि प्रतिष्ठान के वरी परी में क्लिनिक न रहे, एहि जगह एहन चीज फॉर्म नहीं फेंकी, केकरो सबके दावे पड़ते न कहाँ आए वाली। तो हम कहै छी कि सब गोरा के कलेक्टिव अप्रोच हो पड़ते, समग्र में अप्रोच होते। हम आके देखो हम सब कम से कम अपने आप के खुश महसूस करते रहे छी, कथिला कि यही प्रतिष्ठान में हम छी रंकुर से शुरू से अब भी रामकुर डॉक्टर साहब तो बीत गेलखिन, रंकुर अभी हमरा सबके उपकुलपति छथिन। एहि प्रतिष्ठान के लायक देखी 3 साल के भीतर में हम सब प्रदेश के गौरव योजना के प्रोजेक्ट मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान आई हम सब प्रदेश के गौरवान्वित महसूस करा दे रहे छी पूरे देश में। ये सब प्रोग्राम लेला के बाद आई एहि प्रदेश में ही एकटा प्रादेशिक लेवल के मेडिकल कॉलेज भेल, जे जगह एम बी बी एस सीट आबि गेलै, पढ़ाई भऽ रहल। तो हमरा सबके कर्तव्य पहिलो कर्तव्य छलै प्रतिष्ठान के अनुसार शैक्षिक गतिविधि करैके, स्वास्थ्य सेवा में सुधार करैके, एगो अनुसंधान करैके। तो दूगो चीज हम सब बहुत हद तक कर चुकल छी। जना हाल प्रतिष्ठान के कौन कौन विषय सब में अनुसंधान शैक्षिक कार्यक्रम सब की सब संचालन भेल? नहीं, शैक्षिक कार्यक्रम सब में शुरू में के साल में जहिया एस्टेब्लिश भेलै, this is the first medical institution कहबै, प्रतिष्ठान कहबै, एकेडमिक इंस्टीट्यूशन नेपाल में, कि जै साल में स्थापना भेलै वही साल में एकेडमिक चलल। कोनो देश में एहिमे कोनो प्रतिष्ठान, कते प्रतिष्ठान के नाम न कहब, दूगो कार्यकाल भेल छै तऽ ओहिमे एगो रूम में बैठ के अपन कार्यकाल पूरा कर लेलकै। तेसर बेर कोनो आगे एगो प्रोग्राम बनलै। एहन बहुते प्रतिष्ठान के अहाँ सर हम नाम न कहब, बहुते एहन है। और ये देखियो प्रादेशिक है, जो संघीय प्रतिष्ठान सब छलै, संघ सरकार डायरेक्ट छलै। हमरा लग देखियो वही साल में हम सब नर्सिंग में, पब्लिक हेल्थ में, लैब मेडिसिन में प्रोग्राम शुरू के लिए। वही नेक्स्ट ईयर जाके हम सब स्नातकोत्तर पीजी में M D M S program ले लिए। हमरा सबके गायनी में छै, मेडिसिन में छै, सर्जरी में छै, पेडियाट्रिक्स में छै, अभी जनरल मेडिसिन में, मतलब जनरल मेडिसिन का मतलब जीपी जनरल प्रैक्टिस में, और हमरा सबके ई एन टी भेलै, ऑर्थोपेडिक्स है, रेडियोलॉजी है, एहि सब में एहि बेरी हमरा सबके एम डी के 14 गो सीट मिला के आयल, एम बी बी एस से 50 गो सीट आयल। एते प्रोग्राम अंडर ग्रेजुएट कहबै तऽ 5 गो और पोस्ट ग्रेजुएट में 6 टा में प्रोग्राम हमरा सबके संचालन भऽ गेलै। सर्विस के बात करबै तऽ हम सब प्राउड फील करै छी, केतना तऽ लोक के आवाज सुनि के। हम आगे शुरू में कहलियै कि हमरा बहुते लोक नहि चिन्हैत होतै कि के छै, लेकिन जब जाइ छी तऽ लोक के सुनैत रहै छै ने, पहिले से देखैत रहै। मेडिसिन के बात करब, मेडिसिन डिपार्टमेंट के एवरेज में 250 बिरामी एक दिन में देखै छै। ई हम केना कहबै कि डॉक्टर न बैठै छै तो टिकट के हमर क्लॉक के देख दै छै, ओ कहाँ से देख दै छै बिरामी के, वएह डॉक्टर देखै छै ने, ओकरे प्रिस्क्रिप्शन है ने, ओकरे दवाई खाइ छै ने। अहाँके बीमा में देखबै तऽ हमेशा 100 से लेके 150 के रेंज में छै, ओते बिरामी बीमा से हर चीज के सुविधा लै छै, भऽ रहल है उपचार। कहली ने कि एते भीड़ छै, एहन सेंटर तऽ हम कहै छी और प्रदेश सरकार 2-4 बनाबे, प्रदेश सरकार के तब आदमी डिसिमिनेट होते, तब बेटर सर्विस होते। तो हम एहि अनुसंधान के बात करबै त बल्ल हमरा सब आब एगो थर्ड फेज के काम छै अनुसंधान। एहि बेरी हम सब मात्र अनुसंधान करे के लागी नेपाल हेल्थ रिसर्च काउंसिल से हमरा सबके एकटा मान्यता प्राप्त संस्था भेलै, ओहि से हम सब अनुमति देबै। और नहियो देला से हमरा सब एहिठाम 20 गो रिसर्च प्रोजेक्ट चल रहा है, जे विद्यार्थी के होती कुछ कुछ हमरा फैकल्टी के छै। एंड लास्ट ईयर हम सब 15 गो फैकल्टी के कनिक सपोर्ट के अनुसंधान करेला दिस ऑल आर रनिंग। अब हमरा से पीजी विद्यार्थी के छोटा विद्यार्थी के भ रहल है, वो चल रहा है, गाड़ी काम भ रहल है। तो एहि हिसाब से अनुसंधान में हमरा सबके काम अगाडि बढ़ गेल। अझै न ई अपना सबके प्रतिष्ठान अखन जे राष्ट्रिय तथा अन्तर्राष्ट्रिय कोरियन अनुसंधान केन्द्र जे निजी क्षेत्र सब सँगे कोनो प्रकार के सहकार्य कर रहल छै की के? देखो अंतर्राष्ट्रीय लेवल में हमरा सबके 5-6 गो यूनिवर्सिटी से एमओयू समझौता भेलै है ना। अखन हम सब यूके के आर्ट्स यूनिवर्सिटी के जोड़े भी एक रिसर्च करे के गाड़ी बढ़ा रहल छी। उनका सबके साथ भी मधेश के जेना कि हमरा सबके अवस्था एहिठाम केहन छै, हेल्थ स्टेटस की छै से ऊपर। तै बार एगो और हमरा सबके काम भऽ रहल उनका सबके साथ, जेकि एहिठाम स्थानीय लेवल में की की गैप है सर्विस में, तेना कि हमरा सिस्टम में पॉलिसी स्टडी करै छै ओकरा, वो स्टडी भऽ रहल है। तकर बाद यूके के ही एकटा हमरा सबके रॉयल कॉलेज ऑफ है ना पेडियाट्रिक्स के, ओहिके साथ भी हमरा सबके एकटा काम चलि रहल है, तऽ भऽ रहल है रिसर्चो में हमरा सबके काम अगाडि बढ़ रहल है। ई प्रतिष्ठान से कतेक पहिने से अखन में जे छै से सब किछु से गुणस्तरता मतलब बढ़ले गुणस्तर। अगर एहि सबके क्वालिटेटिव की होइ छै स्टडी होइ छै कि क्वांटिटी में नहीं कहबी, कते चीज, हाँ, कते कोनो चीज कते बढ़िया लगियो तऽ कहबी तऽ बढ़िया लगी, ओहिमे कोनो कोनो नंबर नहीं होइ छै कि एहि जगह अगर हमरा कथी करी क्वालिटी के बात करबै तऽ हमरा अहाँके सर्जरी डिपार्टमेंट में बात करै छी। देखिए प्रतिष्ठान आबै से पहले कई महीना में पूरे चीज मिला के 100 गो ऑपरेशन हो जेती की पूरे चीज मिला के अस्पताल भर पे छोटका से लेके बड़का तक। आइ हमरा सबके पूरा प्राउड फील होइए कि एहि जगह जनरल सर्जरी डिपार्टमेंट में मात्र महीना के 150 सर्जरी हो जाइ छै और छोटका से लेके बड़का सब। एहि जगह भी हम सब लेप्रोस्कोप जे दूरबीन से करै छी सेहो ऑपरेशन हमरा सबके होइ छै, डेली होइ छै 4 गो 5 गो डेली 2 दिन हम देख लै छी भऽ रहल है सब अथी। कम से कम एते लोग के न ऑपरेशन सब अपने नाम में न होत। जय प्रकाश सुनम इहो आबि रहल है कि नेता सब जतेक पैघ पैघ मध्य प्रदेश के नेता सब छथि से सुनै छी जे ऑपरेशन एहिठाम करबै छथिन, हुनका लेल खास कऽ कऽ डॉक्टर के सेहो बजाओल जाइ छै, हुनका सब लेल विशेष सेवा सुविधा रहै छै, इहो बात सब सुनै छियै। देखियौ एक नकारबै अहाँ, हम नकारबै कचरा ई बात है, लेकिन ओते चीज फेर ऑफ पब्लिक के सेहो सुख से बहुत चाही। अहाँ अगर देखबै तऽ देखियौ सरकार के, एहि सरकार में नहीं कोनो भी सरकार में अहाँ लियौ ना, यूएसए के बात करू, the treatment to the president Trump के बात कल जाए, उनकर एगो दोसर प्रोटोकॉल है ना। रिलेट्स का सब रिलेटिवो सबके ततेक हुनका सबके जे अगर नेतृत्व में जुड़ल पे तनी कितेस प्रभाव रहै छन अस्पताल में। सुन, हमरा कथी, ई तऽ अहाँ कथी होइ छै, हर जगह के इन्फ्लुएंसिंग तऽ होइ छै, पॉलिटिकल पावरे होइ छै, की कहला सिस्टम में पॉलिटिकल पावर चलबै छै, एहिके चलते नहि कि ओना छै की होइ छै कनिका उनको सबसे सरकार एहि संस्था के बहुत जुड़ चीज जुड़ल रहै छै, तऽ एहन नहि छै। अगर अहाँ देखबै तऽ कई गो नेता के हमसब ऑपरेशन करेले होबी, 5 गो नेता के ऑपरेशन में हमसब बेसी ध्यान दे देले होबे, तऽ कथी बिरामी के हमसब ध्यान नहि देली, तऽ हमर तऽ सब बिरामी जे मरिया, एकोटा बिरामी हमरा देखा दू कि आइ जनरल सर्जरी में करल कि फला बिरामी हम मरि गेली, not even single. हम मल्टीपल डिजीज लेके आयल रहै छी, कभी काल देना हो जाइ छै। लेकिन लापरवाही रहै छै, जेना विशेष अहाँके एहिठाम ओहन घटना अबै छै जे किसी इमरजेंसी में आदमी एक्सीडेंट पर ओहन केस में अबै छै तऽ इमरजेंसी में डॉक्टर नहीं रहै छै, एहन में एकटा रहै छै, एहन पर ई पूरे जगह अबै छै। बाकी होइ छै जखन बच्चा भेला के बाद में हुनका ब्लडिंग बेसी होबऽ लगै छै तऽ ओहि पर की होइ छै कि नर्स सब विशेष सिस्टर सब ध्यान नहीं देलक, ओहन ओहन केसेस सब विशेष एहिठाम। आइ कथी कथी, that is the case, ई होइ छै कभी का न होइ छै से बात नहीं। आइ कथी कहली कि हम कतौ नहीं कि not even दुनिया के कोनो भी शिवसेना के लीक के देर कि तोरा न कुछ होतो, ऑपरेशन करी छी, बच्चे जन्म रहले, कोनो भी किस्म कॉम्प्लिकेशन अबै छै, लेकिन अहाँ देखो न डाटा 100 गो में हजारों में घटी छै, हमरो घट सकी, अहूँ के घट सकी। केकरो साथ ई घटना घटै छै तऽ हम ई कहबै कि नहि, हम होबे नहि करै छी। अगर न होइ छै तऽ हमरा लग ने डेली हमरा सब एखन प्रसूतिके डाटा आबै छै। हरेक दिनमे 20 गो 21 गो डिलीवरी भेल है हमरा लग। हरेक दिन अहाँके 4 गो 5 गो सी एस से भेल है। कहाँ कोई देखे जे कोनो मरल है, नो मरते सेहो न कहै छै, मरलो है, that is different issues. वो ऑलरेडी रहे जी कम्प्लीटेड हो गया है। अगर आदमी यहाँ एहन चीज सब देखबै कि देखियौ कहीं चकरा कोई नहीं है ना, तेकरा ई अस्पताल है। अहाँके एहन देखा कुछ घटना सब घरे से देखे अबै छै, बिरामी धऽ दै छै, चलि जाइ छै। आब ओकरा के देखतै? हमर संस्था ओहिके लागि है not, बिल्कुल बिल्कुल नहीं। हमर सब संस्था बिरामी के उपचार करे के लागि, बिरामी के हेरचाह करना है हमर अस्पताल के ड्यूटी ना। ओकरा लागि अपने से लाए पड़ते ना आदमी। वो हनो 10 गो केस ऐठा हम सब करे पड़े छे, मानवता के नाम पर, अस्पताल के नाम पर ना, मानवता के नाम पर, मानव छी करे पड़लू रे। केहन चुनौती सब अपने के केना बुझा रहल छै? अखन जे अपने डॉक्टर साहब जे रजिस्ट्रार से अपने मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के कतेक चुनौती बुझाइए एठाम? चुनौती में ही कभी काल अवसरों मिली छी सी एम I का। हम सब, हम बेसिकली चाहे डॉक्टर अंकुर जो दोनों गोरा एली काठमांडू से शुरू टाइम में चुनौती ही देख के लिए था। हम टीचिंग हॉस्पिटल में आराम से अपन डिपार्टमेंट प्रमुख सब दिए चली चली हमरा कथी बुझाए छल, लेकिन वही टाइम को जो दर्द देख ली ने कि हरेक दिन मधेश प्रदेश के 10 टा फोन हमारा ला आदमी कभी हाली को हमरा ई करा दा, हमरा ई सब छोटा छोटा ऑपरेशन छोटा छोटा चीज सब जब ये खुजले तो ऑफर आली मौका मिलले तो हम कहली कथी लागिन अपना जगह कुछ दिन जाके करू, हमरा अभियो फिर बैक टू हमर टीचिंग हॉस्पिटल। तो हम कथी कहली कि हम कहीं के कह देबे तो बढ़िया बात होती, तो वही चीज़ के अपॉर्चुनिटी हमसे बुझी, वही के हमसे मौका ली तकली। आ देखिए एहि जगह चुनौती तो करी नहीं, एते छै जेकर कहब ना तहाँ लिख नहीं सकब, लेकिन खुशी छी एहिमे कि आइ एहि दिन में एहि जगह पर महीना के हमसब 150 तक सर्जरी करै छी। कोनो किस्म के फ्रैक्चर के अगर टाइम पर हमरा बाहर न जाय पड़ै छै, कोनो किस्म के एहि प्रदेश में अगर डिलीवरी न होते एहि जगह डिलीवरी होते, चाहे वो बचते चाहे वो मरते, कोई न रिक्स लेते बाहर में। शुरुआत करते देखते गड़बड़ आई तो सीधे भेज देते एठाम, ना ना हमरा उधर न होते जाओ एठाम। तो हमरा सब तो कम से कम मल्टी डिसिप्लिनरी है। जी, ये बर्थिंग सेंटर के बात करो, बर्थिंग सेंटर इतने दिन आए कहीं तो एकदम जनता समाजवादी पार्टी के प्रभावशाली नेता कहीं अहाँ के जे अध्यक्ष उपेंद्र यादव जी आबि कऽ अहाँ के उद्घाटन सेहो केलखिन, लेकिन अखन तक लोग संचालन में नहीं आयल छै, अभी के मशीन सब जे छै सेहो ठनकला के कारण से तऽ बिगड़ सके, ओतेक करोड़ों के मशीन सब छै। धन्यवाद। अहाँ के चुनौती के जे बात करी ने, हम पहिले ओहि पर अहाँ के दऽ दै छी, ताहि पर हम इहो पर अबै छी। तो चुनौती के रूप में देखियौ कि एहि के इंफ्रास्ट्रक्चर 30 वर्ष पुराना है, not even single authorities के एकर बनायल जाए। चुनौती के रूप में कहबै कि देखियौ, हम कहै छी प्रदेश सरकार के हम सब बार बार आग्रह करै छी कि अहाँ लग बजट है, लुम्बिनी प्रदेश के सपना देखियौ ना, वही प्रदेश में अपने से 700 बेड के अस्पताल बनल के प्रादेशिक अस्पताल लुम्बिनी प्रदेश के ढौआ है। हाँ देख लेबै कुछ दिन पहले वहु जगह रहने रहले डिफरेंसेस निकाल लीजिए, प्रदेश के रेवेन्यू की है आ खर्च करते संगे सरकार भी बना लेलखिन ना, और उस जगह वहाँ कोई परिकल्पना होग ना एहन हमरा बनाबे के है। बजट नहीं से बात नहीं, हर एक वर्ष बजट फ्रीज होइ छै एहिठाम 15 अरब कम से कम, देखियौ अहाँ सरकार में जाके। तो हम कथी कहै छी उ फ्रीज न होइवला छै, नॉन फ्रीज वाला एम्हर दियौ ह्यूमन रिसोर्स के। ई अस्पताल आइ हम सब लगभग 400 बेड चलबै छी, सरकार के भरोसे 100 बेड के हमरा लग कर्मचारी नहीं छै, ओ 100 बेड में 70 गो कर्मचारी मात्र छै, 200 कर्मचारी विकास समिति से छै, ओकर पेमेंट हमरा सबके खुद अस्पताल से कमाई के देबे के, अगर ओहो ढोआ चलि जेतै कम से कम बुझियौ ने दरबंदी के बराबर 300-400 बेड के जे अस्पताल के दरबंदी है ओहिमे कते लाख ओ एन एम चाही। सरकार के ऑलरेडी केंद्र सरकार के एगो किताबे निकलल छै ओ एन एम के लागी, कते बेड में कते कर्मचारी कोन बाग में चाही, ओते दे देबे तऽ ओहो से हो जेतै ना। एहि जगह कहबै वेस्ट मैनेजमेंट के सबसे बड़का इशू छै, अस्पताल न सोल्व कऽ सकी, पालिका सरकार सोल्व करै छै, ओहि के ओतमे प्रॉब्लम है। तऽ आब रहि गेलै कि एहि सब चीज में ही हम सब कम से कम कथी ला कहै छी कि हम सब अपन प्रेजेंस देखा चुकल छी कि 3 साल में अगर अहाँ एहिठाम के लोग छी, हम तऽ मानलू ने काठमांडू से आके जगह एली, अपने हेने छी, अहाँ अपना छाती पर हाथ दे के कहू ईमानदारी से कहबी कि नहीं एहि अस्पताल के मुहारे एहने छथिन, एहि अस्पताल में एहने छली लोग के भीड़, एहि अस्पताल में लोग आबू ने चाहे छली, कि गेट पर से लोग मुँह छू के भगै छलियै। आइ कम से कम नहि कहली ने कि भीड़ आके देखियौ, हरेक दिन के डाटा हमरा सब ले कि कम से कम एहि जगह कते बिरामी अबै छै, 1000 प्लस बिरामी। बात रहि गेल बर्थिंग सेंटर के देखियौ, बर्थिंग सेंटर धन्यवाद देबै यूएसए गवर्नमेंट के जे हमरा सबके लागी बनाल। हम सब अयला के बाद फिर एगो शुरुआत के लिए अध्यक्ष जी के उपेंद्र जी को धन्यवाद दियौ कि जहिया पहिले चोटी स्वास्थ्य मंत्री बनल छलखिन तै के उद्घाटन कलखिन, शिलान्यास केले रहे, और फिर उनका मौका मिललै कि उनके फिर से स्वास्थ्य मंत्री कार्यकाल में बिल्डिंग कंप्लीट भेलै जे उनका उद्घाटन करे के मौका मिललै। उनके विजन से उनके टाइम में से मरली। आप देखियो संचालन के लागि हम सब वही टाइम में यूएस गवर्नमेंट के अथॉरिटीज के रिक्वेस्ट करने रही कि हमरा सबके यूएसए के अनुसार न चला आदमी न बनते, कनिका नेपाली परब लगा पड़त जन अस्पताल में बनले। आइयो के दिन में ऑक्सीजन पाइपलाइन नहीं भेले, ऑक्सीजन सप्लाई में कहाँ से देबी, ओकरो व्यवस्थापन न भेले। ताहि के बाद अहाँ के वही संचालन के लागी ई दू बिना पूछा ऑपरेशन करबी, ओहि जगह तो हमरा आईसीयू चाहिए, एनआईसीयू चाहिए, ओकरो हम कहली बना दू न, नहीं हमरा से मॉडिफाई कर दू, या तो हम सब सरकार से बात करै छी, you allow us we do, कहै छी नो फर्स्ट फिनिश, वो सब कहै छी नहीं हम पहले हम अपन काम जते ततबे करबो, ताहि के बाद तोरा सबके हैंड ओवर करबो, जे मन करिए। तो वो सब एहन टाइम छलै कि ओकरो एगो लिमिटेशन टाइम होते छै, टाइम खत्म करैके। तो हम बोलली ठीक है भाई, अब दे रहल छी अहाँ दान में, हम सब कते ओहिमे शकल कर, ठीक है हमरा सबके जहिया दे देब, ओहिके बाद हम सब मॉडिफिकेशन करबै तब देखिए वो जगह ऑक्सीजन के सप्लाई नहीं है, हमरा सबके ऑक्सीजन पाइपलाइनिंग नहीं है, हमरा एनआईसीयू नहीं है, बच्चा डिलीवरी होते तो हम कतऽ ले जेबै, आईसीयू के गोटा बेड नहीं। तो ई चीज हमरा जब तक मैनेज न होते तो हम ओहि जगह करबै। अहाँ दोसर बात तो कहै छी कि जनकपुर के लोग के आग्रह करैत रहै छी कि कनिका सब गोरा मिलू ना, देखियौ दुनू कटा है बीच में हाईवे, हाईवे कहे के मतलब बीच के ओपन रोड है जाहिमे भरि दिन मोटरसाइकिल आ गाड़ी धोबै छै, ओहि जगह हम करबै ऑपरेशन कोनो करऽ पड़लै आ ओकरा हमरा फेर स्टेशन पर लेके अस्पताल में बीच में जे उड़ा देलकै कोई मोटरसाइकिल वाला, हम कथी कर सकब। ओहो आग्रह करै छै पालिका के, ओहो आग्रह करै छै वार्ड अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष ना हमरा कोन मतलब, तो सब एहिठाम होर राजनीति करऽ लगै छै। तो हमरा सबके ओहि जगह ओहिके जाके छुटे करबै तो कम से कम हमरा मिनिमम 50 गो कर्मचारी नया भर्ती करे पड़तै वही चलाबे के लागि। अखन दी वही चीज एहि अस्पताल में जे करै छै साइड में, तो कम से कम वही ओटी में हमरा दोसरो ओटी होइ छै, वही कर्मचारी दोसरो काम के लागि रहै छै, तो हमरा तऽ कर्मचारी व्यवस्थापन करे पड़तै ना। तो एकटा ओहो छै, एहन नहि छै कि कोनो मशीन ओहि जगह एहन छै कि न चलतै से भऽ जेतै से नहि, तेहन मशीन देले नहि छथिन, खाली बस बेड छलै, कुछ मशीन छै जकर हमरा 2 साल के 1 साल के बादो करबै। तो हम सब आब भी हमरा सबके प्रायोरिटी छै ओ प्रोजेक्ट कि कर्मचारी भर्ना करे के है, जब सामान सामान व्यवस्थापन करे के है करे के। एहि बेरी हम सब संघीय सरकार के विशेष अनुदान में हम सब मौले छी कि प्रति सेवा संचालन के लागि हमरा सब सहयोग करू, मैन पावर से नहीं देते, इंस्ट्रूमेंटेशन कुछ मन ओहिठाम के चीज से बना देते, हम सब कऽ देब। सबके सपना हम सब तक 2-4 साल के आगा के लक्ष्य की से मने स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के अब भी तुरंत हमरा सबके लक्ष्य है कि आप जते हमरा सब ओते भऽ सके एहि प्रादेशिक अस्पताल मध्ये स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान अंतर्गत होइ छै तिनका सर्विस में सुधार कर, बेसी से बेसी एहि जगह हम सब लोग के सहयोग के भावना में हम सब केना के उनका सहयोग भेलै, सहूलियत केना भेलै से करे जाइ छै। आइ अहाँके एग्जाम्पल देब, अहाँ सब कहबै एहिठाम कुछ नहि भेल, लोग कहलक है कते भेलै प्रतिष्ठान लाग, I have the proof and हरेक वर्ष हम एनुअल प्रोग्राम में अपन प्रस्तुति करै छी। प्रतिष्ठाने अयला के बाद एहि प्रदेश में हम सब कैथो लैब शुरू कैले छी, कते गोरा एंजियोग्राफी भेलै, आब एहि साल से हम सब एंजियोप्लास्टी करबै। गंगालाल हार्ट भी हमरा सबके शब्द चलि रहलै हन माथक में, ओ दुनू संस्था मिलके हम सब एहि साल में एंजियोप्लास्टी तो वेरी सुन कुछ कर्मचारी में ट्रेनिंग में चलि गेलै, बहुत जल्दी एंजियोप्लास्टी करय वाला छै। ताहिके बाद अहाँ देखियौ कि अगर एहि जगह एहि प्रदेश के या देशो कहबै तऽ एकटा एस्टैब्लिश डायलिसिस सेंटर है जे एहि प्रदेश के सबसे बड़का सेंटर, 20 बेड हमसब डायलिसिस चलाबै छी कंटिन्यूअस, 2 शिफ्ट हरेक दिन, नो छुट्टी, कहियो न छुट्टी होइ छै, 2 शिफ्ट में हरेक दिन चलै छै। इहो हमरा सबके एकटा उपलब्धि के है। अहाँ कहबै कि हमरा सबके नेक्स्ट प्लानिंग, तऽ नेक्स्ट प्लानिंग में अगर हमरा सब ल 2-3 टा के लागि हम सब सरकार के विशेष आग्रह कैले छी कि अपने सब अगर सहयोग करबै तभिए संभव है। हम सब तऽ कार्य करिंदा छी, काम कराए वाला तो हमारा सरकार छै ना, काम करे के लागी इन्वेस्टमेंट करे पड़ती। जितने आप पुराना बिल्डिंग देख ले हो भाई, अगर सरकार बजट दे दी ना सब के हटा के हमसे मल्टी 5 तला के बाद डीपी आता है, अरे 100 बेड का अस्पताल अलग से में बनती। कैंसर के बिल्डिंग बनावे के लागी हम सब संगे सरकार से बजट मांग लीजिए, कैंसर के उपचार शुरुआत कर दे। ये अगर संभव भ जाता है तो नेक्स्ट ईयर तक हम सब दूगो एक बॉन्ड के एक स्पेशलाइज सेंटर प्रदेश में देश प्रदेश में सबसे बेस के सही ठाम है, और हो सके तो निकट भविष्य में जल्दी एक किडनी ट्रांसप्लांट और इवन मुटु के कुछ सर्जरी हम सब काठमांडू के मनमोहन कार्डियो जो टीचिंग हॉस्पिटल के मासत में चाहिए वही भीतर अभी में दिन ऑफिस के अंतर्गत में हो जाए, वही के मार्फत एक आधा सर्जरी वही ठाम करायल जाए कैल जाए से सब प्लानिंग। लेकिन वही के बावजूद और जगह के सरकार से हम सब अनुरोध करी कि ये फ्रीजेबल अमाउंट से होई छे, जे जगह अपने के वहाँ के काम हम सब न कर सकै छी, हम सब एक स्वायत्त संस्था छी, अही सबके इन अंतर्गत अही सबके कानून अनुसार चले वाला छी, अही के गौरव के योजना बना दियो ना, खाली कागज में गौरव योजना से न होते। आँख के फल लेवेला ना पहले गाछ तो रोपे पड़ते ना, पानी रखे पड़ते ना, जी संस्था तो जन्मा दिलिए। अही संस्था के हम कथी कहै छी कि जतबे बजट है कोनो मंत्रालय के बजट न काटू, सब गोरा में से काटू, अही प्रतिष्ठान के अहाँ सब दियो ना। अही अगर प्रदेश में अगर देखल जाए आई के दिन में आप देखियो सबसे उदाहरणीय काम कम समय में कि प्रतिष्ठान क के प्रदेश के गौरव सिर ऊंचा कर चुकल है पूरे देश में। तैसे हम सब सरकार के आग्रह करबे कि नहीं अपने सब एहि चीज के, हम तो कुछ दिन छी, हम सब पदाधिकारी कुछ दिन कराई छे, लेकिन संस्था सब दिन रहती ना, एहि जगह के लोग तो एहि जगह ट्रीटमेंट करती ना, वही जगह पकड़ का हमरा सब के की करे। और चुनौती के बावजूद हम सब रिक्स लेके आयल छली कि के जगह है प्रॉब्लम, हम वही जगह पढ़ल विद्यार्थी छी, घरो वही प्रदेश में है, सब चीज बुझ के रिक्स लेके आइली था कि नहीं चलो अपन जगह पर कुछ करी, एंड कुछ हद तक हम सब खुश छी, संतुष्ट तो नहीं छी, लेकिन एते लिमिटेड रिसोर्स में एते चुनौती में हमर टीम जो अंकुर लगाए अखन ते हमर डॉक्टर रामनेश पंडित भेली, अस्पताल डायरेक्टर दामन सिंह भेली, we are working in the team. हम सब टीम में भी आप विश्वास करै छी, इंडिविजुअल अहाँ देखियौ तऽ विभिन्न कतौ के क्रिटिसिज्म कतौ कुछ नहीं, जे है कलेक्टिव बैठी छी, सब गोरा के साथ है, सब गोरा कलेक्टिव डिसीजन करैत होबे, ई चीज करे के है तो करे के, एहिमे अगाडि बढ़े के है तो बढ़े के, ताहि हिसाब से ही एते दिन में हम सब एहि चीज सबके लाके एहिठाम राख देले छी प्रदेश सरकार। से तैसे अहाँके जरे जरे हम पूरे लोग के धन्यवादो देबी, हम अपना पूरे कर्मचारियों के धन्यवाद देबी, कतबो है कुछो है आखिर उनके सबके काम करे पड़े छै। हम सब तो खाली पछाड़ि पछाड़ि लागल रहै छी, तोरा करे को, तोरा करे को है काम, लेकिन करे छै तऽ उएह ने। तैसे सब गोरा धन्यवाद के पात्र है, जते डिपार्टमेंट कर्मचारी सब गोरा धन्यवाद के पात्र है, आखिर उनके सबके काम से ना आई देखियो के बड़ी 40% जब बिरामी के फ्लू में बढ़ले तो हम थोड़ी ट्रीटमेंट करे गेल छी, हम थोड़ी बिरामी जोरे डिस्कस करे गेल होबी कोनो बात के लागी, वह कर्मचारी करे छै ना, तो उनका सबके विशेष धन्यवाद। आ फिर उनको सबके कहबी कि और अहाँ देख लो अभी हम सब कोनो फॉर व्यवस्थापन के बाहर कर्मचारी नहीं ले लो, वह मेस्तर है ना, सब चीज वह है। आई अहूँ के फिर भेलो तो अहाँ आयल अभी तक कि न, पहले से बड़ा बढ़िया है, गाड़ी न्यू भेल, पार्किंगो व्यवस्थापन है, तो हमर मेस्तरो सब धन्यवाद के पात्र है। हाँ, ओकरा सबके बेसी फॉलो करे पड़े छै, बेसी जाय पड़े छै, कहे दे तोरा 9 सौ बजे कार्रवाई कर, बहुते गोरा कार्रवाई होइ छै, बहुते गोरा आजकल के सैलरी कटाइ छै, जेकर परफॉर्मेंस बिगड़ल सैलरी कटा गेल। तो ई चीज सब है, लिमिटेशन है, और इसी प्रयास करे छी। जी, हम धन्यवाद देबऽ चाहबै अपने की आगामी दिन में बहुत चीज एहन जे छै से हद तक सुधार भेल छै और आगामी दिन में सुधार होय से अपने से आशा अपेक्षा आदमी सब रखने से एठन के, किया तऽ संवेदनशील इसी होइ छै आदमी के स्वास्थ्य। हिनकर प्रतिक्रिया जे सुनि कऽ सब गोटा जे छै से अपने सब कमेंट अवश्य करब, सलाह सुझाव अवश्य दे। अखन के लेल जे छै स्टोरी टॉक सँ डॉक्टर विनोद यादव जी रजिस्ट्रार जी के धन्यवाद दैत हम चांदी के दाली नमस्कार। धन्यवाद अहाँके बहुत बहुत कि कम से कम हमरा सबके लागी उचित ठानि के अपन समय लेके एते चीज कैली, धन्यवाद बहुत बहुत, और सब श्रोता के भी धन्यवाद।